हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफेक्ट कॉल के प्रति उपस्थित भऽ चुकल छी। हम अहीं सबक सहयात्री छी, कार्यक्रम होस्ट एंड दोस्त पुष्पा और तहिना हमारा टेक्निकल ओर से सेहो सपोर्ट करे के लेल उपस्थित छथि दिलीप मित्र जी यानी दिलीप जी। और साथ ही आई कार्यक्रम में यानी संडे दिन रहल इस कार्यक्रम एफेक्ट कॉल अपने सब हफ्ता में 3 दिन देखित आबि रहल छी, जाहिमे फ्राइडे सैटरडे संडे 4 से 5 बजे तक कार्यक्रम अपने सबके बीच में रही है। और जरूर कार्यक्रम में जो आइयो अपने सब सहभागी जनाबऽ चाहै छी तऽ अहाँ सब हमरा सबके फोन कर सकै छी 98 078 47 3 37, 98 078 47 3 37 हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि और ई नंबर हमरा सबके स्क्रीन पर सेहो आबि रहल छै शायद, तऽ जरूर अपने सब एहि नंबर में कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। और आइ संडे दिन यानी रवि दिन किछु खास रहै छै कार्यक्रम में, जे अहाँ सबके जानकारी करा दी जे रवि दिन अपन सब अहाँ सब जे अपन फरमाइश मुताबिक गीत संगीत सब फरमाइश कऽ के सुनि सकै छी, अपना साथी संगी सबके डेडिकेट कऽ सकै छी। तऽ जरूर और किछु क्वेश्चन सेहो रखले छी कार्यक्रम में, जेनरल क्वेश्चन अहाँ सबके लेल रखले रहै छी और जरूर ओहि क्वेश्चन के आंसर जो कहबै तऽ अहाँ सबके देबे पड़ैया, अगर नहि दै छी अहाँ सब तऽ लास्ट में हम सब तऽ आंसर देबे टा करै छी। आ जरूर अपने सब तैयार भऽ चुकल छी, टीवी ऑन कऽ के बैस चुकल छी तऽ हमरा सबके डायल करी नंबर जे स्टूडियो के नंबर रहल अछि। 0 41 तऽ नहि कही, अखन अखन अहाँ सबके मोबाइल नंबर दऽ रहल छी 98 078 47 3 37 में कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। और अब कभी तो कार्यक्रम के शुरुआत सब दिन जेका गीत संगीत से करब। चलिए अब कौन गीत संगीत अहाँ सबके लेल राखल जा रहल छै कार्यक्रम के शुरुआत में, ये गीत संगीत देख के एंटरटेनमेंट करब, तकर बाद कार्यक्रम में बातचीत कर बेटा करब। और कि चलो बहुत ही नीक गीत के बाद अपने सबके फिर से स्वागत करे चाहब कार्यक्रम एफेक्ट कॉल में। साथ ही कार्यक्रम एफेक्ट कॉल जो अहाँ सब देख रहल छी तऽ हमरा सबके कॉल करके बातचीत कर सकै छी, किया तऽ कार्यक्रम में रहल अछि अपने सबके लेल। आ जरूर कार्यक्रम इफेक्ट कॉल कॉल के यानी कॉल करके अपने सब हमरा सबके कार्यक्रम में बातचीत कर सकै छी और जो किनको शुभकामना संदेश है तो से हमरा सबके पहुंच सकै छी कार्यक्रम मार्फत। और साथ ही हमरा सबके नंबर जे अहाँ सबके कहले छी वएह नंबर रहल अछि। आ जहाँ तक अहाँ सबके किछु क्वेश्चन सब यानी 3 टा क्वेश्चन अहाँ सबके लेल लऽ के आयल छलियै, जे क्वेश्चन के आंसर अहाँ सबसे प्राप्त होय जे आश राखी अहाँ सबके फोन आबे। ओना आइ के क्वेश्चन सब जे छै से अपने सबके कहब, लेकिन अहाँ सबके कॉल आयत तकर बाद कहब जरूर। एहि बीच कोनो साथी साथ फोन लाइन पर छल, हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो। जी नमस्कार। हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते। जी कतऽ से के बाजि रहल छी अपने? महुआ से। महुआ से बाजि रहल छी। अपने शुभ नाम कहबै? महुआ से विवेक। विवेक जी बाजि। विवेक जी टेलीविजन देख रहल छी अपने? हाँ देख रहल छी। अच्छा चलो विवेक जी कहू की छै हाल खबर अपने के? देख रहल छी। ओके देख रहल छी, चलो बहुत बहुत धन्यवाद अपने के। और कहियो जे हाल खबर की छै अपने के? सब सब कुछ ठीक है, यहाँ के केना है? आ एकदम ठीक छै हमरो सबके हाल खबर। आ विवेक जी आई कार्यक्रम में कोन गीत सुनना चाहबे अपने? हम हॉलीवुड सुनना चाहब। अच्छा हॉलीवुड तो सुनना चाहबे, हॉलीवुड के कोन गीत? जस्टिन बेबर के let me let me. अच्छा let me let me, okay चलो गीत प्ले होबे टा करते। अहाँ कहू किनका सबके याद करबे, लेकिन ओहिसँ पहिने एकटा क्वेश्चन रहल अछि, क्वेश्चन दिस चले। हेलो। हेलो। हाँ एकटा क्वेश्चन छै जे जनरल क्वेश्चन छै, अपने के अगर अबै छै तऽ जवाब देबै, नहीं अबै छै तऽ कोनो बात नहीं। हाँ हाँ हाँ। हेतै? हाँ। हाँ अपना सबके राष्ट्रगान छै ने जे नेपाल के राष्ट्रगान, हाँ हाँ ओहि राष्ट्रगान में अहाँके कते गो शब्द आ कते गो अक्षर छै? शब्द भऽ गेल 48 टा। हम्म अथी अक्षर भऽ गेल 156 टा कि 52 टा समथिंग। ओके चलू कतेक राइट रहल अछि से अहाँके लास्ट में कार्यक्रम के पता चलत। आ कहू जे कार्यक्रम में आब बाजे वाला गीत में ही फरमाइश के किनका सबके याद करबै? हम तऽ सबसे पहिने टीवी जते कोई देखा है तकरा सबके और हमर साथी जते सबके। ओके नहीं देखे वाला के नहीं याद करबै ना? करै छी। अच्छा नहीं देखे वाला के तो याद नहीं करबै तैयो होते। फोन के लिए अपने के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हम सब कॉल कर सके छी हमरा सबके कार्यक्रम में फेर कॉल में, और जहाँ तक गीत पसंद करके चलि चुकल छथि साथी ओहि गीत में अपनहु सब याद करे चाहे छी, अपना साथी संगी सबके मित्र सबके याद करे चाहे छी तऽ कह सके छी हमरा सबके कार्यक्रम मार्फत जे कार्यक्रम 4 से 5 बजे धरि अहाँ सबके साथ रहत। और जरूर अपना साथी संगी सबके सेहो 4 से 5 बजे धरि कार्यक्रम में याद करे चाहे छी, हुनका सबके कतौ छै डेडिकेट करे चाहे छी गीत संगीत सब तऽ कह सके छी। आजुक जे क्वेश्चन सब छै से क्वेश्चन के आंसर से अपने सबके देवे पड़त आ देवे पड़त। एकर चाप नहि छै, अबियो तऽ दऽ सकै छी, नहि अबै छै तऽ कोनो बात नहि। आ जरूर साथी आब शायद अखन तक कोनो मित्र फोन लाइन पर नहि छथि, तऽ चलिए अपने सबके लग चलै छी गीत संगीत दिस लऽ चलब। लेकिन कहल जाइ छै साथी जे एकटा शायरी अपने सबके चलू सुना दै छी। कुछ सोचू तो ख्याल आ जाता है, कुछ सोचू तो ख्याल आ जाता है, कुछ बोलू तो तेरा नाम आ जाता है। कब तलक बयां करो दिल की बात, कब तलक बयां करो दिल की बात, हर सांस में अब तो तेरा सांस आ जाता है। अरे बीच में साथी साथ फिर से फोन लाइन पर चल इनका स्वागत करी। हेलो हेलो जी नमस्कार। नमस्ते नमस्कार। नमस्ते नमस्कार जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम महावीर चौक से एमडी वसीम बाजि रहल छी। एमडी जी बाजि रहल छी महावीर चौक से। के छै एमडी जी, हाल खबर अपने के? ठीक छै, अपन के? अपने हाल खबर एकदम से ठीक छै। और नाश्ता पानी भेलै अपने के? भऽ गेल छै। अच्छा भऽ गेलै। आ गीत ओना फरमाइश भऽ चुकल छै, ओहि गीत में अपने के याद करे पड़त, लेकिन ताहिसँ पहिले अपने के एकटा क्वेश्चन हम पूछब। पूछू? हाँ पूछ सकै छी। अपना सबके ने भगजोगनी था अहाँके? हाँ जी। हाँ, भगजोगनी जे राति में चमकित रहे छै ने, जे बिना बले के लाइट बलित रहे छै हुनका, मतलब भगजोगनी के पुच्छर में। हाँ हाँ, ओ अहाँके जे लाइट बरै छै ओ कोन तत्व रहै छै ओहिमे? ई तऽ नहि मालूम छै हमरा। अहाँके नहि मालूम छै तऽ कोनो बात नहि, कार्यक्रम लास्ट तक ले देखल जाउ। कार्यक्रम के लास्ट में हम कहबे टा करबै। और कहू जे अपने आब बाजे वाला गीत में किनका सबके याद करे चाहबै? अपन साथी सबके आरो फैमिली रिलेटिव सबके। ओके thank you, चलो thanks for calling अपने के। आ चलो साथी अब चलै छी अहाँ सबके गीत संगीत देश बेर भऽ चुकल अछि, तऽ चलै छी गीत संगीत देश, अहाँ सब एंटरटेनमेंट करू, ताहिके बाद फेर से हमरा सबके कॉल लगेबे टा करब, बातचीत करबे टा करब। नंबर स्क्रीन पर आबि रहल छै, ओहि नंबर याद करू, मोबाइल में डायल करू, ताधरि गीत से अहाँ सब सुनि के एंटरटेनमेंट कऽ सकै छी। ओके चलिए हॉलीवुड गीत से गीत के बाद फिर से अपने सबके स्वागत कर रहल छी। पता नहीं अहाँ सब गीत समझली कि नहीं समझली। अब समझले तो ठीक है, नहीं समझले तो ठीक छै। गीत बढ़िया चलिए, चलो खाली म्यूजिक से पता चली गेलै। अभी बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी छी। हेलो हेलो जी नमस्ते। नमस्ते। हाँ साथी नमस्ते कलर, लेकिन संपर्क विच्छेद भऽ चुकल। एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी जी। हेलो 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 जी नमस्कार। हाँ पता नहीं इनका भी कंफर्म नहीं चले कि टीवी में फोन के से बात। चलो अपने सब कंफर्म हो जाए। हमरा सबके स्टूडियो के नंबर और 98 0 78 47 3 37। अखन के लेल अपने सबके लेल 1 घंटा धरि के लेल ई नंबर और इस कार्यक्रम में। एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी। हेलो हेलो जी नमस्ते। जी नमस्ते। नमस्ते। ओके कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम विश्वकर्मा चौक से मोनिका। ओ विश्वकर्मा चौक से मोनिका जी बाजि रहल छी। के छै मोनिका जी के हाल खबर? ठीक छै, अहाँके? एकदम ठीक छै मोनिका जी। अहाँ के स्माइल छै हमर हाल खबर हमरा सबके बिगड़लो रहते तऽ ठीक भऽ जाइ छै। अहाँके स्माइल जे है ने एकदम खतरनाक है कि हमरा सबके। हाँ 3-4 गो रास्ता पर नहीं हंसत, 3-4 गो नहीं तो मर्डर भऽ जेतै। अच्छा घर में जते हंस सकै छी। आ मोनिका जी, हाँ मोनिका जी कार्यक्रम में कोन गीत फरमाइश करल छियै? नथिया टूटल से खटिया पे। ओ my God, सच में अहाँके शायद ई गीत तऽ बहुते नीक लगैया ने? हाँ हमरा बहुत नीक लगैया। तऽ बेसी बेसी अहाँ एहने टाइप के गीत सब नथिया टूटल से या खटिया पे स्प्रिंग सेट सब पता नहीं कते कते पटांग पटांग गीत सब चूज करते रहे छियै। चलो कोनो बात नहीं, बढ़िया छै। बुझाइए अखन 4 से 5 डांस करे के मूड में छी के? हाँ हाँ ठीक दीदी ठीक। नीक बात छै, डांस करे के लागे एकदम से बढ़िया टाइम से और हेल्थ के भी बढ़िया होइ छै ने। तो चलो डांस करब जरूर। नथिया टूटल से या खटिया पे गीत बजबे टा करते, लेकिन ओहि से पहिले अहाँके लेल एकटा क्वेश्चन रहल अछि, से क्वेश्चन अपने के पूछी छी हम, हेतै? ठीक छै। हाँ, नेपाली राष्ट्रीय गान में कतेगो शब्द आ कतेगो अक्षर होइ छै? राष्ट्रीय गान में? हाँ कते राष्ट्रीय नहीं पता। पास। काम नहीं केले छी। काम नहीं करे छै जरूर। अहाँ अखन गीत बजते ने ताले हम कलर से बात करू, ताले तक राष्ट्रीय गान है ना आला काउंट कलर के कई गो छै। गीत प्ले होते तो किनका सब याद कर रहल छियै? सबसँ पहिने अहाँके धन्यवाद और अपन साथी सबके, हमरा चिन्है वाला नहि चिन्है वाला संपूर्ण साथी के। Okay, bye bye, thanks for calling. छलखिन मोनिका जी। और जरूर साथी हम सब फोन करे चाहे छी तऽ कऽ सकै छी। और बार बार हमरा नीचा देखे पाबि रहल, मतलब नीचा देखे के हमरा पड़ै छै, किया तऽ अहाँ सबके पता होबे चाही जे हम फोन के कंट्रोल एने से भऽ रहल छै। आ जरूर कनिक दिन हमरा सबके प्रॉब्लम अछि। तऽ फेर से कोनो साथी छथि फोन लाइन पर, चलू हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, नमस्ते। हेलो। नमस्ते। नमस्ते। जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? जानकी चौक से। अपने के शुभ नाम? रेखा। रेखा जी बाजि रहल छी। की छी रेखा जी, सब हाल खबर ठीक छी ने? ठीके छै। ओके, की कर रहल छी रेखा जी अखन? अभी टीवी देखै छी। टीवी देख रहल छी। कोन टीवी देख रहल छी अखन? अपन चैनल। अपन चैनल के देखै छी। हाँ। अच्छा, अपन चैनल देख रहल छी, सपना चैनल ने? अपने चैनल देखे छी, सब चैनल नहीं देखे। बहुत बढ़िया छै ने नाम चैनल के, अपन चैनल। बहुत नीक। आ चलू कहू जे कार्यक्रम में आइ गीत फरमाइश भऽ चुकल अछि, मैथिली गीत बाजत आब, ओहिमे किनका सब याद करे चाहबै? लेकिन ओहि गीत से पहिने अहाँके पूछे चाहब, अहाँ जानकी मंदिर से बाजि रहल छी ने? हाँ। हाँ, तऽ हमरा ई कहू जे जानकी मंदिर कतेक साल में स्थापना भेल छलै? बाप रे, कते जानी कतेक साल में। पता छै। रेखा जी, नहि पता छै पास करि सकै छियै, ओतेक डेराइ के कोनो बात नहि छै। हम कार्यक्रम के लास्ट में कहबे टा करबै। अहाँ जानकी मंदिर से छी ने, तऽ हमरा बुझायल कहूँ पता होइत अहाँके। तेहन कोनो बात नहीं छै, बस बस ओनाहिते जॉब के लिए। आ जानकी मंदिर के पूरा जनकपुर के जते आदमी छै, मतलब जते भी मिथिला के आदमी छै, हुनका सब गोटे के पता होबे चाही ने। आ रेखा जी, कहू जे गीत बजतै तऽ किनका सबके याद कर रहल छी? अपने के धन्यवाद और हमर फ्रेंड्स के। बस हो गेलै। भऽ गेलै, धन्यवाद। चलो अपने के फोन करते के लेल। और साथ ही आब शायद हमरा सबके गीत के बेर बाज चुकल अछि, से मोनिका जी पसंद केले छथि नथिया टूटल सैया खटिया पे, जे समीर कुमार जी के सॉन्ग रहल अछि, यानी हुनकरे मुखार बिंदु से गायल सॉन्ग छै। तो चलू एकदम से धमाकेदार गीत छै, तऽ जरूर अपने सबके बीच पेश कर रहल छी। डांस करे के मन हो तऽ कर सकै छी, हमरा सबके बीच से कोनो रोक टोक नहि छै, खाली हाथ गोड़ नहि तोड़ब। ओके, फर्स्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत करे छी आब अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन से। आ जरूर आए बीच कोनो साथी छथि हमरा सबके फोन लाइन पर, चलू हुनका स्वागत करी। जी हेलो। हेलो। जी नमस्ते। नमस्ते। जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? हम जनकपुर से बाजि रहल छी। जनकपुर से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम? विकास मंडल। विकास बुआ बाजि रहल छी। की छै विकास बुआ के हाल खबर? ठीक छै, अहाँके केना छै? एकदम ठीक छै हमरो हाल खबर। स्कूल से चलि एलियै अपने विकास बुआ? स्कूल छुट्टी, स्कूल छुट्टी भऽ गेल? हाँ। अच्छा, नाश्ता पानी भऽ गेल अपने के? भऽ गेलै। होमवर्क नहि बनेले हेबा खाना अखन, अखने तऽ अयबे केलियै ने? हाँ। ओके विकास जी, आइ कोन गीत फरमाइश कर रहल छी अपने तऽ? धन बिना घमंड। धन बिना घमंड ठुलो? हाँ। वास्तव में? वास्तव में। अच्छा, जरूर ई गीत अहाँ सबके, अहाँके लेल प्ले करबे करब और अहाँके साथी सबके लेल सेहो। कहू, एकटा क्वेश्चन रहल अछि हमरा सबके, जे क्वेश्चन अपने के पूछब होतै? होतै। अहाँके स्कूल में राष्ट्रगान करबियै ने? हाँ। ओके, तऽ हमरा ई कहू जे अपन नेपाल के राष्ट्रगान छै ने, ताहिमे कते गो शब्द आ कय गो अक्षर छै? 48। 48। 151। अहाँके साइड में बुझाइए के सर बैसल छथिन? है ना। अच्छा तऽ के भाई कथी कहै छै भैया बैसल छथिन? नहि, हमरा याद छलै। आ याद छल अहाँके? ओ my God, cheating कर रहल छी। आ चलू कोनो बात नहि छै। कहू से गीत अहाँके जे फरमाइश केले छी ओ गीत बजतै, किनका सबके याद कर रहल छियै? सबसँ पहिने अहाँके, सबसँ पहिने अहाँके, धन्यवाद। टीवी देखै वाला सभे के आओर हमर आर हमर साथी के। ओके, बाय बाय। फोन को ताहिके लेल बहुत बहुत thanks, by. चलू, सिखाए वाला आदमी एकदम बढ़िया छलै। और और साथी हमसब कॉल करे चाहै छी तऽ एकदम से कर सकै छी फोन हमरा सबके 9807847337 पर जे हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि, यानी एकदम से इजी नंबर रहल अछि 98078473 कथी कहै 37। लेकिन इजी नंबर एहि लागी कहलियै जे आंसर के नंबर रहल अछि, एकदम से अहाँ सब ताक लऽ के बात कऽ सकै छी, बेसी रुपआ नहि खर्च हेतै एहिमे। अहाँ सबके लेल खास कऽ के नंबर आयल अछि, किया तऽ हमरा सबके टेक्निकल कनिक प्रॉब्लम छै स्टूडियो के नंबर में। आ जरूर एहि नंबर पर बातचीत कऽ सकै छी। और धन बिना को मन ठुलो ई गीत डेडिकेट भऽ चुकल अछि, तऽ यही गीत संगीत में अपना सबके याद करे पड़त। तऽ करे जाइ जे अपना साथी संगी सबके याद तऽ कऽ सकै छी अहाँ सब। आ जाहिके लेल अहाँ सबके नंबर दऽ चुकल छी, अपन टेलीविजन सब देख रहल छी अहाँ सब। तऽ और कहल जाइ छै साथी, लाखों की हंसी तुम्हारे नाम कर देंगे, लाखों की हंसी तुम्हारे नाम कर देंगे, हर खुशी तुम पे कुर्बान कर देंगे, आए अगर हमारे प्यार में कोई कमी तो कह देना, अगर आए हमारे प्यार में कोई कमी तो कह देना, इस जिंदगी को आखिरी सलाम कह देंगे। आ चलो, एने गीत संगीत शायरी अपने सबके बीच परोसि रहल छै, लेकिन अपने सबसे गीत संगीत सुनऽ चाहै छी, अपना साथी संगी सबके याद करऽ चाहै छी, तऽ अखन कऽ सकै छी। अहाँ सबके लेल बढ़िया मौका रहल अछि, यानी 1 घंटा धरि के प्रोग्राम इफेक्ट कॉल में जो अपने सब लाइव प्रोग्राम देख रहल छी हमरा सब संगे, तऽ जरूर अहाँ सब कॉल करी। और जँ अपना साथी संगी सबके कतौ शादी विवाह भऽ रहल छै अपना दोस्त सबके, तऽ जरूर अहाँ सब शुभकामना संदेश सेहो दऽ सकै छी कार्यक्रम मार्फत। तऽ चलै छै गीत संगीत देश। आब देखी जे हुनकर पसंद में गीत बाजे जा रहल छै, बौआ फोन करके जा चुकल अछि, धन बिना को मन ठुलो। ओके, ब्यूटीफुल नेपाली सॉन्ग के बाद पुनः स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथी कार्यक्रम इफेक्ट कॉल में हम सब एहने गीत संगीत सब सुनऽ चाहै छी, देखऽ चाहै छी, तऽ हमरा सबके कार्यक्रम मार्फत अहाँ सब देख सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि? जी हेलो, हेलो। हजुर। जी नमस्ते। नमस्ते। जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम अभिषेक शर्मा बोलै छी। अभिषेक शर्मा जी, कतऽ से बाजि रहल छी? जनकपुर माछा बजार से। आ माछा बाजार से बाजि रहल छी। ओके, बुझाइए अहाँके माछा बहुते पसंद है। हाँ, शायद समथिंग समथिंग। एतै पे माछ बाजार में रहै छियै? जी। ओके अभिषेक जी, माछ उछ मतलब एकदम से माछ के स्मेल दोसर रंग के रही, मतलब खाए बेर में नहीं महकी की माछ के बाजार में मात्र महकी रही? हाँ हाँ, खाए बेर में तो बड़ी मजा लगे। ओके, अहाँके से प्रॉब्लम तऽ नहि है ने? एकरा तऽ अहाँ नजदीक में रहै छी ने माछ बाजार के? नहीं नहीं, ओहन प्रॉब्लम नहीं, हल्का कनि टाटा छै हमर घर बेसी। ओके, चलो अभिषेक जी, आइ के कार्यक्रम के हमरा सबके थीम कुछ चेंज है, यानी कुछ क्वेश्चन रहे छै आइ के दिन में। लेकिन ओहिसे पहिले गीत कोन अहाँ देखऽ चाहबै से कहि दिअ। अहाँके जे बढ़िया लगे सुना दिए बढ़िया। फरमाइश करू ना, हम तऽ 2 दिन हमसब सुनेबे टा करै छी अपने पसंद के। ओके, कोन गीत? नेपाली की कोन? नेपाली, मैथिली, पंजाबी, हिंदी। गोप्य सुनाइ दिनु है, गोप्य कुरा। गोप्य नाजिर हुसैन के? हाँ हाँ। ओके, चलो, बहुत नीक गीत छै, अखन नया लेटेस्ट में आयल छै। और कहू जे किनका सबके याद करू, लेकिन याद करै से पहिने एकटा क्वेश्चन रहल छै। जी। अहाँ जनकपुरे से छी ने? हाँ हाँ। हाँ, तऽ हमरा ई कहू जे जानकी मंदिर जे छै ने, अपना सबके मिथिला के शान जे जानकी मंदिर छै, देखले छी ने? जी जी, हाँ। ओके, कहू जे कतेक साल में स्थापना भेल छै? ई शायद 97 में ही पता चले। 1997 में? हाँ। ओके। 2007, 2007 साल। 2007 साल में? हाँ, शायद। चलू, कतेक 100% अहाँके क्वेश्चन राइट रहल छै आंसर। तऽ अहाँके हम कार्यक्रम के लास्ट में कहबे टा करब, सबके के कहबे। अहाँ कहू जे गीत प्ले हेतै ताहिमे किनका सबके याद करऽ चाहबै? जते भी गोटे अखन टीवी देख रहल छै, सबके याद कर चाहबै और स्पेशली दिलीप जी के याद कर चाहै छी। ओके, चलो फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और एकदम से टेक्निकल मित्र जी के लेल गीत स्पेशली डेडिकेट भेल छै यो कुरा गोप्य रखौला। पता नहीं टेक्निकल मित्र जी कथी गोप्य रखते, शायद हुनका सबके पहले ही बात भऽ गेल छै। और लड़की रहते तऽ हम कनिक साको कर सकै छलियै, लेकिन लड़का छै ताहिके लेल की कुरा गोप्य रखते से हुनका सबके मालूम होते। आ जरूर साथे अहूँ सब यही गीत संगीत भी डेडिकेट करे चाहै छी अपना साथी संगी सबके तऽ कर सकै छी। हमरा सबके नेपाली गीत डेडिकेट भऽ चुकल अछि और आइ के किछु क्वेश्चन सब रहल अछि, क्वेश्चन में अपने सब अपना साथी संगी सबके सेहो याद कर सकै छी। तऽ एकदम सा कार्यक्रम फेर कॉल में अहाँ सब अपन सपोर्ट करे जाइ छी कार्यक्रम मार्फत अपना साथी संगी सबके याद करे चाहै छी। चारिटा भाषा के गीत संगीत सब अहाँ सब शायद बिसरि गेल छी जे चारिटा भाषा के गीत संगीत सब हम सब कार्यक्रम मार्फत प्ले करै छियै। और आइ तऽ शायद 5टा भऽ गेलै, एकला तऽ अहाँ सब देखबे केलियै इंग्लिश गीत सेहो हॉलीवुड से सेहो गीत बाजि चुकल अछि। अच्छा कोनो बात नहीं, साथी सबके आइ फरमाइश करे के अवसर रही ताहिके लागि एकदम से छूट, लेकिन भोजपुरी छोड़ के खाली तऽ अपने सब 4टा भाषा 5टा भाषा में से गीत संगीत सब सुन सकै छियै। ताहिके लेल अहाँ सबके एकटा काज करे पड़त, काज एकेटा छै वएह छै जे नंबर डायल करे पड़त। नंबर हमरा सबके स्क्रीन पर आबि रहल छै, ओहि नंबर में अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी। जे 98 0 हमरा सबके 78 47 337 एक नंबर रहल अछि। तऽ चलिए आब गीत संगीत दिस चलै छी, जे गीत संगीत के बोल रहल अछि यो कुरा गोप्य रखौला। लास्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में फेर कॉल में। साथी कार्यक्रम में फेर कॉल में अहाँ सब सपोर्ट करे चाहै छी, साथ देबऽ चाहै छी तऽ फोन कॉल कर सकै छी हमरा सबके। अखन कोनो मित्र साथ फोन लाइन पर छथि, हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो जी नमस्कार। नमस्कार जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम लोहना से। अपने के शुभ नाम कहबै? ठीक है सब समय। अच्छा, अपने के हाल खबर ठीके छै। अपने के नाम की भेलै? हमर नाम भेल सुनील कुमार मंडल। सुनील कुमार मंडल जी बाजि रहल छी। की सब भऽ रहल छै सुनील जी अखन लोहना में? तऽ अखन तऽ परीक्षा के तैयारी चल रहल छै नासु के। अच्छा, नासु के तैयारी कर रहल छी, लोक सेवा के यानी। ओके, कतेक पढ़े में मन लगै छै अपने के? ठीके लगै छै। नहीं, हमरा जहाँ तक मालूम है लोक सेवा के तैयारी करे वाला आदमी सब बहुते पढ़े कहाँ दुना। हाँ, वो बहुते पढ़े पड़े, समुंदर ज्ञान जकाँ। हाँ, समुंदर में जाके एकदम से हाथ लगाए पड़े ना, मतलब हाथे लगावे से पहिले नजर रखे पड़े छै। आ जरूर चलो अपने बहुत बड़का काम कर रहल छी समुंदर में, मतलब नजर रखे के काम कर रहल छै। लेकिन ई हमरा कहू जे कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल छै, ओहि क्वेश्चन के जवाब अपने दै छी कि केना? लोकसभा के ओनाहितो अहाँ तैयारी कर रहल छी, तऽ हमरा ई कहू जे जानकी मंदिर के स्थापना कहिया भेल छै? की कहलियै? जानकी मंदिर जे छै ने अपना सबके जनकपुर में, ओहि के स्थापना कहिया भेल रहे? मतलब कहिया से अहाँके बने के शुरू भेल रहे? ओ के बनेने से कहि सकै छी, कनि डेट में कनि कंफ्यूजन छियै। के बनेने छै से कहि सकै छियै से तऽ जरूर एकदम से अपने के शायद आबे चाही तऽ अहाँ लोक सेवा के तैयारी कर रहल छी। आ चलू कोनो बात नहीं है, डेट वाला मतलब क्वेश्चन में कनि कनि कंफ्यूजन रहबे टा करै छै, लेकिन कार्यक्रम के लास्ट में हम सब कहबै अहाँ। लेकिन अहाँके सेकंड क्वेश्चन हम पूछै छी, लेकिन गीत कोन सुनबै से कहि दिअ। आंसू को अर्थ के था, नेपाली गाना। आंसू के अर्थ के था। हमरा ई कहू जे अपना सबके नेपाली राष्ट्रीय गान छै ने, ताहिमे कतेगो शब्द आ कतेगो अक्षर छै? बहुत भऽ गेल 48 टा 156 टा अथी अक्षर। 156 टा अक्षर। और गीत बस एते किनका सबके याद करल छी? हम अपन इष्ट मित्र अहाँके जते टीवी दर्शक के लोक तका सबके। ओके, धन्यवाद फोन कल के लेल। और जरूर साथी हम सब कॉल करे चाहे छी, हमरा सबके लास्ट कॉलर लकी कॉलर बने चाहे छी आइ के कार्यक्रम के, तऽ जरूर अहाँ सब बनि सकै छी, किया तऽ कार्यक्रम के लास्ट लास्ट देश हम सब चलायल छी। आ जरूर लास्ट में अपने सबसे विदा लेबे के समय भऽ चुकल अछि। तऽ आइ के क्वेश्चन ओना जे छलै से अपने सबके कहबे टा करब आंसर जे की छै, लेकिन अपने सब फोन करे चाहे छी लास्टो दिस तऽ अपने सब कऽ सकै छी। और जे गीत फरमाइश करके जा चुकल अछि ओहि गीत में अपने साथी संगी सबके सेहो याद कर सकै छी। और शायद लागि रहल छै एखन तक कोनो कॉलर नहि आयल छै, तऽ चल अपने सबके आंसर कहि दै छी जाय कि क्वेश्चन सब छल है। ओना जुनकिरी के जे कहले छली पुछर में जे अहाँके चमके वाला जे रहै छै ने, ओ पुछर के साइड में जे राति में अपना सब कहै छी अपना सबके मिथिला के भाषा में भगजोगनी, तऽ भगजोगनी केना के चमकै छै और की कारण से ओ जे ओकरा पुछर में जे पायल जाइ छै कोन तत्व पायल जाइ छै से अपने सबके पूछले पूछले छलियै। ओना ओहि तत्व के नाम अहाँके लूसीफेरिन छै। जे लूसीफेरिन जे तत्व छै ओहि कारण, ओहि तत्व के कारण से ओ लाइट अहाँके अंधियारो में चमकित रहे छै। और हमरा सबके सेकेंड क्वेश्चन छल, लेकिन ओहिसँ पहिने एगो साथी छथि, शायद जाइयो चुकल छथि। नेपाल के राष्ट्रीय गान में कतेक गो शब्द आ कतेक गो अक्षर छै? तऽ ओहिके आंसर अहाँके 46 टा शब्द आ कभी तऽ अक्षर 128 टा छै। और तेनाहिते कहले छलै जानकी मंदिर के स्थापना कहिया भेल रहे? तऽ जानकी मंदिर के स्थापना अहाँके 1910 विक्रम संबंध और सन 1910 में भेल छलै और तेना विक्रम संबंध अहाँके 1967 में भेल छलै। तऽ जरूर अपने सबके आंसर से प्राप्त भऽ गेल हैत और एकदम से आब अपने सबसे विदा लेबऽ के समय भऽ चुकल अछि। लेकिन 1 घंटा धरि केना कि अहाँ सब संगे बीत जाइ छै पता नहि चलै छै। एक घंटा अगर घर में बिताबे पड़े, कतऽ बिताबे पड़े, तऽ एकदम पहाड़ भऽ जाइ छै। आ जरूर एनाहिते अहाँ सब सपोर्ट करब, अपन प्यार माया स्नेह दैत रहब। आज कार्यक्रम में जते भी साथी हमरा सबके फोन केलिए हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जतेक साथी सब कार्यक्रम में फोन ट्राई करै छी, फोन नहीं लगैया, हुनका सबके स्पेशली thanks जे अहाँ सब फोन ट्राई करैत रहब और फोन लगबेटा करते आगामी दिन में। और आइ जते भी साथी सब कार्यक्रम लाइव जते इफेक्ट कॉल साथी सब देख के सहयोग के लिए हुनका सब दर्शक दिन के बहुत बहुत धन्यवाद। और 1 घंटा धरि टेक्निकल ओर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम में लास्ट गीत अपने सबके लेल छोड़ैत हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार, have a nice day, take care and bye bye.